2071 साल आसिन 2 गते नेपाल सरकार एकटा आश्चर्यजनक निर्णय केने रहै, जे निर्णय रहै जे आब नेपालके अस्पताल सबमे सेहो सेरोगेसी सेवा विदेशी नागरिक सबके लेल खुला कयल जेतै। जाहिके बादमे की छल, ओहिके विरोधो भेल तऽ कतेक ठामसँ समर्थनो प्राप्त भेलै। सरोगेसीके सहज अर्थमे कही तऽ कोख जे छै, महिलाके कोख, ओ भाड़ामे देनाइ विधिके सरोगेसी कहल जाइ छै। मूलतः सरोगेट्सके अर्थ होइ छै भाड़ाके कोख, आ सरोगेसी विधिके अर्थ होइ छै जे कोनो भी महिला अपन पति बाहेकके पर पुरुषके वीर्यसँ गर्भधारण करब होइत अछि। जखन ई नेपाल सरकार ई निर्णय केलकै, ओहिके बादमे जे कमजोर आय भेल महिला सब रहै से भाड़ाके कोख लेबऽ लेल शुरू केलखिन आ महिला सबके दिन दिने संख्या बढ़ैत गेलै। जाहिके बादमे 2072 साल आसिन 1 गते नेपाल सरकार अपने निर्णयके रद्द केलकै, फिर्ता लेलकै जे ओ आब सरोगेसी सेवा नहि दे लेल जेतै, नहि देल जेतै नेपाली अस्पताल सबमे विदेशी नागरिकके लेल। मुदा ओहि बीचमे हजारों एहन महिला रहथिन जे विदेशी नागरिकके वीर्यसँ गर्भधारण कऽ चुकल रहथिन। ओना एहिके जे चौतरफी आलोचना भेलै, जेनाकि नेपाली समाज सबमे एहन परम्पराके अखनो पच्य नहि छै, जखन कि विदेश सबमे, बाहर बाहरके दोसर दोसर देश सबमे सरोगेसी सेवा धड़ल्लेसँ चलि रहल छै आ जाहिके उपभोग ओतुका नागरिक सब करै छथिन। मुदा नेपाल सनके देशमे एहिके अखनो पच्य नहि मानल जाइ छै। 2072 सालमे भादव 8 गते एकटा अंतरिम आदेश जारी केलकै, जखन सर्वोच्चमे रीट पड़लै जे ई सेवाके बंद कयल जाय, सरोगेसी सेवा नेपाली समाजके लेल पच्य नहि छै। जाहिके बादमे सर्वोच्च अदालत 2072 साल भादव 8 गते ई सेवाके सम्पूर्ण कामकाज तत्काल रोकऽके लेल अंतरिम आदेश जारी केने रहै, जाहिके बादमे नेपाल सरकार अपन निर्णय फिर्ता लेने रहै 2072 साल आसिन 1 गते। मुदा सम्पूर्ण फैसलाके जे बात करबै, जखन रीट पड़लै तऽ 2073 साल अषाढ़ 3 गते आबि कऽ तत्कालीन मुख्य न्यायाधीश सुशीला कार्की एहिके गैर कानूनी ठहर केने रहथिन। मुदा आब आबि कऽ जे कानून व्यवसायी महिला सब छथिन, ओहे सब आब ई मांग कऽ रहल छथिन जे सरोगेसी सेवा शुरू हेबाक चाही। सरोगेसी सेवाके लेल आखिर ओ सब किया मांग कऽ रहल छथिन? तऽ कानून व्यवसायी सबके जे विराटनगरमे एकटा राष्ट्रीय सम्मेलन रहै महिला कानून व्यवसायी सबके, ओहिमे 31 बुंदे घोषणा पत्र जारी कयल गेल रहै। ओ 31 बुंदे घोषणा पत्र के 25 नंबर बुंदा में कहल गेल रहे जे सरोगेसी सेवा नेपाल में शुरू होबक चाही। आखिर किया कानून व्यवसायी महिला सब ई सरोगेसी सेवा के मांग कर रहल छथिन, जखन कि नेपाली समुदाय के लेल ई पच्य नहि छै, नेपाली समुदाय एहिके आलोचना कर रहल छै? तऽ हुनकर सबके कथन छै जे सरोगेसी सेवा यदि नेपाली समाजमे या नेपाल सरकारके दृष्टिमे अवैध छै, गैरकानूनी छै, तैयो नुका चोरा कऽ सरोगेसी सेवाके सेवा चलिए रहल छै गैरकानूनी रूपमे, तऽ किया नहि एकरा एकटा कानूनके जामा पहिराओल जाय, से हुनकर सबके कथन छै। कानूनी रूप एहि लेल ओ सब देबऽ चाहै छथिन, हुनकर सबके शब्दमे कही तऽ जे सरोगेसी सेवा गैरकानूनी रूपमे तऽ चलि रहल छै, जाहिके बादमे महिला सबके स्वास्थ्य पर, जे सब सरोगेसी सेवा दऽ रहल छथिन ओ महिला सबके स्वास्थ्य पर नकारात्मक असर पड़ि रहल छै। विदेशी नागरिक सब भाड़ाके कोख तऽ लै छथिन, मुदा जखन बच्चा भेलाके बादमे ओ जे प्रसूति महिला रहै छै हुनकर सबके स्वास्थ्यके ख्याल केने बिना बच्चा लऽ जाइ छथिन, जाहिके बादमे ओ प्रसूति महिलाके की होइ छै ओकर खोज खबर लेबऽवला केओ नहि होइ छै। यदि जँ एकरा कानूनी रूप देल जाय तऽ ओहन महिला सबके देखभालमे सहज हेतै, से हुनकर सबके कथन छै। मुदा नेपालके समाज ई पचेतै कि नहि पचेतै, से सबसँ बड़का प्रश्न छै।